कहलहुँ अहाँके कि काम काज सारे अंगना घर के करे के है। अगर मतार के फोटो घर में रहे ला चाहे छियै ना तो पूरे काम करऽ पड़त। ओना लऽ जाय मतार के फोटो माला सजा के जे टंगने छियै ना तो कचरा में जाके फेंक देब अभिये हम। चलू उठू, बर्तन माजू। ई आबि के चुपचाप पर रहै है, हम तऽ ओहर तकै छियै पहर तकै छियै, ई माछी घिन घिन बर्तन में करे है। ग पढ़ै लिखने आके नहि है ने, अथी पढ़नाइ लिखनाइ में अथी कर अथी करै छियै तऽ नहि किया। है आई लोहिया जे छोड़ के तू लोहिया है तोर मरलो बा म्याम में मजरा तू लोहिया ग। एकटा बर्तन छोड़े एकटा बर्तन मजा बढ़िया समझ के धो के चिकन से घर में लाके चाय बनबिया। पसीना चलि रहल है मोर। हाँ सब ठीक छै। लिहेलू मारि देली। बर्तन में राखि दियौ के जाओ मारि देलियै तऽ। अगर ओनाहिते जे अहाँ काम करैत रहबै तब तऽ अहाँ सलामत रहबै, नहि तऽ बुझिते छियै हम की करे वाला छी। आ बाप के नहि कहबै कि हम बर्तन और मजलियै ग। ठीक छै, पूरा बर्तन तऽ माजि लेलियै, अब जाओ कनी झाड़ू लगा लब जाओ, जे बहुते कचरा लगलै, जाओ बाहर लग जाओ जल्दी, अब बाहर के टाइम नहीं लगा देबै जे और ही बा कहीं के नहीं तन आगे आगे देखी न होइ छौ की। जब तक एकर बाप नहीं अबै है तब तक हम जम्मे काम करा लै छियै, आ तब एते तऽ कहबै जम्मे काम हम केलियै, आराम के आराम आ काम के नाम हमर। देखै छियै कथी करे। कते नीक लगैत रहै मुँगा लड़ू। आब औते नहि सब दिन के बेटा के चाय बना कऽ तले हम लड़ू खाइ छियै। निकल जा मारि देली। है तऽ अहाँ हमरा देहे पर बढ़नी मारि के अबै मारै ले कि बढ़नी रखबै घर में? काम करै छी न तऽ कहलहुँ चिकन से काम करू, अहाँ एक अथी काम करबाबि के देहे पर बढ़नी पटकि देबै तऽ ओ काम काम हमरा नहि चाही ओहन काम। बढ़नी तऽ रखली ग, अहाँके थोड़ी मारली। मारे के बात तू लेली ग हमरा ल धोखो से जे कहियो बढ़नी लागि जेतौ ने तऽ सौतिन के बेटा मोर लहवा मतारी याद दिला देबौ। अगर हमरा जे मारली ग तऽ जुमान बर चले छोड़ि दै छी तऽ ले बढ़नी उठा ओनी राख। राखि देली। राखि देली तऽ हमर मुँह कथी तकै छी कि चाय बना के लोबे ग? ठाढ़ भऽ के मुँह तकऽ लगे है। बढ़िया से बनेलही ने? हाँ। चीनी कम देली ने? ठीक छै, रह दही। चाय और तो बनाइए देली, आब पढ़ लू हम। एक मिनट, ये 5 बजे वाला है, बाप के टाइम तो आवे वाला भैया गेलो। पढ़े ला बैस रह, यहाँ बाने तो पढ़ो ले, पढ़े ला बैस रह जल्दी, अबिते हेतै आब। आ बाप एतौ तऽ पूछतो कोनो बात तऽ कहि हम कुछो नहि केलियै ग, हम तब से पढ़िते छियै पप्पा। ई नहि कि हम झाड़ू लगेलियै, बर्तन मजलियै, चाय बनेलियै, से सब जे कहली ने तऽ सीधे कान पकड़ के ऐंठ लेबो। ई सब कभियो नहि कही के छलै, ठीक है? हाँ ठीक है, राखि दै छियै फोन कर, माथा बड़ दुखाय है। ठीक है, करबो काल्हिखिना। 6 बजि गेलै, अभी तक नहि एलै। आइ बुझै छियै, आइ फेर ओवर टाइम काम करतै, आइ अभी नहि एतै। कतऽ गेलही राय? कनि अतिया तऽ माथा दुखाय है। हाँ, आबै छी। कते लेट लगैत रहे। कनि कनि माथा दबा तऽ, माथा बड़ दुखाय, मालिश कर तऽ माथामे। अभी आबैके टाइम छै एकरा। बढ़िआँ से दबा, बढ़िआँ से। माथा दर्द करै छै, बाप रे बाप। जे दबा नहि यार, मेरे माथा बड़ दर्द दुखा दबा। बढ़िआँ से दबा, बड़ दर्द करै छै। छोड़ ने बौआ। कथी करै छियै? देखियौ ने, एकरा कहै छी कि छोड़ू बौआ, छोड़ू बौआ, तऽ कहै, लऽ ने मम्मी, माथा दबा दै छी, माथामे दर्द होइत हैत। कतनो कहै छै छोड़ि दिअ तऽ ई मानबे नहि करै है। अच्छा छोड़ू। अच्छा चलि एलियै। आ बड़ लेट भऽ गेल, देखो 7 बजि गेलै घर। जो नहि बजे पाइ दैमे कनि टाइम लगा दै छै ने। ए आउ बौआ, आउ। बाप रे बाप। कहलियै की, हाँ। हाथ पैर अहाँ धो लिअ, तहन हम चाय बना दै छी। अच्छा ठीक है, तऽ जाइ छी हाथ पैर धो लै छी चाय। हमरो मन थकल है तऽ मन है चाय, कखनो से मन है कि पियब, तऽ कहलियै दै छल बना कऽ, हम कहलियै नहि नहि, आओर लेट भऽ जाय, हम घरे पर पी लेब। अच्छा जा, हाथ पैर धो लिअ, हम चाय बना दै छी। ठीक ठीक, अबै छी तऽ चाय। बाप रे बाप, बार बार बचली। आइ तऽ हम देख जेलै ते मुनसा, तकरा शक भऽ जेतै कि हमरा पीठ पीछे हमरा बेटासँ ई सब करबैया। अहूँके कहि दै छी, एकोटा बात बापके नहि कहबै, ठीक है? पूछत ने, कहबै मम्मीके एहने हम मस्ती करै छलियै गे, माथा दबै छलियै। किए हम ताले चाय बना दै छियै। हमरा लगे है कि मुगी से कुछ ठीक करबाबे। भरा दिन हम खटै छी आ ई अपना माथा दौखाय छोड़ा के हमरा पढ़बै नहि काम धाम। हमरा लगे कुछ शक है मुगी पर, लेकिन हमरा देखऽ पड़तै। आइ तऽ हम देख लेली कि माथा देबै। बौआ, हम जाइ तोरा से काम धंधा कोनो करबेबै, आखिर तोरा मान दान करे हो कि सच बात ना खिबै पीबै हो सही से मम्मी? हाँ। तोरा कोनो तरह के दिक्कत करो हमरा बता मम्मी, जहाँ तोरा प्रेम करे हो कि नहीं करे सेहो हमरा बता। आँय, कोनो तरह के दिक्कत हो कह ना हमरा। अरे हम ओकरा नहीं रखबै, भगा देबै, बापे बेटा दुनू मिलकर रह, लेकिन ओकरा हम औरत के घर में नहीं टिकऽ देबै। हम तोरे ला तऽ शादी विवाह केने छलियै ने, आ तोरे जब कोइ चीजके सुख नहि दे आ दुख दैत हेतौ तऽ हमरा फेर एकरा राखि कऽ कोन फायदा आ ककरा लए हम खटबै फेन? आँय, तू बजै नहि छै। हमर बेटा जे नहि बजै है, कुछ तऽ कारण है। हम खुद देखलिएगा कि माथा दबबै छल एकरासँ आ नहि कुछ है, बजै नहि है, तऽ हमरा जरूर लगे है मौगीके कुछ चाल है, हमरा शक बुझाइ है। लेकिन कोइ नहि, एक दिन आओर हम चेक कर ले, रंगे हाथ पकड़ैके हमरा एकरा कमसँ कम। ठीक छै। अच्छा नहि कोनो दिक्कत है, पढ़ल लिखल ठीक है। चाय लऽ कऽ अबै है तोहर मम्मी। ठीक, हमहूँ चाहै छी तोरा पढ़ाइ लिखाइमे कोनो तरहके दिक्कत नहि आ कोनो व्यवस्थामे तोरा दिक्कत नहि होइ लिए छै। चाही। हमहूँ इएह चाहै छियै कि पढ़ि लिख के हमर बेटा कुछ बने। एकरा हम कहै छियै, अहाँ कमरो पर ध्यान नहि दियौ, एनी टाइम अहाँ पढ़ै पर ध्यान दियौ आ हम पढ़ायब अहाँके, हम मिल के पढ़ायब। एकरा हम पढ़ै ला बड्ड कहै छियै, ई अपने पढ़िते ने रहै, खेले पीछू पागल नहि रहै। नहि, हमर बौआ पढ़ैमे बड़ तेज है। ठीक ठीक, अच्छा कोई बात नहीं, अहाँ बच्चा पढ़ू है ना। बढ़िआँसँ, हम कनि किचन में साफ करै छी। हाँ हाँ राख। आइ तऽ मौसा गाँव एहन हाल करि देने कोइ तऽ देखलकै तऽ नहि है। प्रणाम बाबा। बाबा यौ। हाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। कहली बाबा, हम गेल छलियै कुटिया पर तऽ नहि छलियै। अहाँके चेला कहलक कि से ध्यानमे है बाबा, ओतऽ जाइ ने गाछी कलम है, जंगल झाड़ तै जाउ। हम देखते देखते एली अहाँ लग। की काम छै? बाबा की कहू, हम बहुते परेशानीमे छी। अहाँसँ हम अथी बहुते उम्मीद लऽ के एली कि अहाँ हमर काम कऽ देबै। कोन काम हो, बोल। बाबा, कोन काम छै? कहली ग, हमरा जे बियाह भेलै ने, तऽ हमरा बियाह भेलै जे कनि लड़का दोती, एकरा एगो बेटा है, 9 साल के बेटा है आ ओकरा मतलब हम देख नहि सकै छियै। कैला? हमर जनमल थोड़ी है बाबा, हमरा पेटसँ थोड़ी जन्म लेने है। सौतिन बेटा के आइ काल्हि नहि बुझै छियै, के करे सौतेली माता आइ काल्हि? करेला की चाही छै से कह न। हम करे ला ई चाहै छी कि हमर घर वाला है ने, से एकरा हम अपना बस में करे ला चाहै छियै। हमर सौतेली बेटा है ने, ओकरा हम चाहै छियै अलग कऽ दै ला। हम अपना कोइसँ हम चाहै छियै बच्चा लू। हमर घरवला चाहे कि एकरा बच्चा उच्चा नहि हुअ दिया, ओकरे माने। हम एकरा नहि माने वाला छियै बाबा। देखी, ई काम तऽ हम नहि करै छलियै, करबो तऽ पैसा लगतौ तोरा। कते पैसा लेबै, कहू ने। 1000 रुपया रेट रखने छै एहि चीजके हम। बाबा, 1000 हम कतऽसँ देबै, कहू ने। हम केनाहु केनाहु कऽ कऽ हम कनि मनि पैसा छी जमा केने, 1000 हमरा नहि हेतै बाबा। ठीक है, नहि हो, 500 रुपया हेतौ? 500? ऐसे नीचामे काम नहि हेतौ तोहर। ठीक है, हम 500 देब, लेकिन काम पक्का होना चाहिए। पक्का, तोरा आगा पीछा घूमतो, जे तू कभी सएह मानतो, जे कभी सएह करतो। सब कुछ करतो, तोरा पीछे पीछे घूमतो, जतऽ तू कभी जाय ला ततऽ जेते। कभी ओकरा बेटाके नहि माने, नहि बेटोके नहि मानते, तोरा मानतो। बाबा, इएह हमरा चाही, लेकिन कानो कान ककरो खबर नहीं लगना चाहिए बाबा। है, हम ककरो लए नहि बचे। तू मोगी जाइ छै तो बजबे हर जगह। नहीं बाबा, हम एहन काम नहीं करबै। हम छुपके से एलियै ग। वो भी हम मायके के बहाना कऽ के एलियै ग। बाबा, एहन काम हमरा कऽ दू कि हमर घर पर हमरा बस में रहे, कियाकि आइ हमर घर वाला हमरा रंगे हाथे पकड़ि लेलकै, देख लेलकै हमरा घर सौतेली बेटा के काम करबैत। बाबा, हमर काम भऽ जेतै, हम कहियो नहि बिसरब बाबा, सब दिन अहाँके याद करिते रहब। ले। एकरा कथी करबै बाबा? एकरा? बाबा, एकरा केना हम खिएबै? एकरा जे है ने खूम के मही के पीस लिया, ठीक है? मिक्सिंग होते या लोढ़ी सिलबट्टा पर जेना हो सुविधा तना तू पीस लिहा। आ नहीं तऽ एकरा रोटी में, नहीं तऽ एकरा चाय में, तोरा जाहिमे सुविधा मिलो ओहिमे तू खिया दिन ओकरा। आ देखियन, तुरंत हमर काम पकिया होई, ज्यादा टाइम नहीं लगतो। तुरंत आगा पीछा तोर घरवाला तोरा साथे करतो। हमहूँ इएह चाहै छियै बाबा, कमसँ कम हमरा आगा पाछा करतै ने। लिए बाबा 500 रुपैआ। हम केना केना कऽ कऽ हम चोरा चोरा कऽ कऽ रखने छलियै ग। 400 रुपैआ लऽ लू ने बाबा। नहीं नहीं, देख, हट नहीं कर हमरा ला, हमरा ध्यान तोड़ देलक। एक तऽ काम नहीं, तोरा पर गुस्सायल छले तैयो तोर काम लिए करे बाबा, छै। लिए 500। जो चुपके से निकल जा, करो नहीं बतेबे बाबा तऽ ध्यान में है, जो। ठीक है बाबा, प्रणाम। प्रणाम, जो। हँ, अच्छा ठीक, आबि गेलियै? आउ बुआ, बैसू। लऽ झोरा लऽ राखि दै छी। खाना खेबै कि चाय बना दू? हम नहि कुछ खेबै। आब छोड़ू ने, आब एक बार अथी कऽ देलियै, आब हम अहाँ बेटा जकाँ मानबै, कहली ने आब नहि कुछो करबै। हमरा से अहाँ ये उम्मीद नहि छलै कि अहाँ देखियौ तऽ हम कते दिनसँ काम करै छी आ कते दिनसँ अहाँ बच्चाके काम करबै छी। एते डरल बच्चाके डरौने छी से अहाँ कुछो हमरा लए बजै छलै, आइ बजलै कि सब कुछ हमरा कुछो कहतियै तऽ हमरा पहलेसँ मम्मी मारै, ताहि दुआरे हम नहि बतबै छलियै कोनो बात। जाइ छी हम ड्यूटी तऽ। ठीक है, जल्दी चलि आउ। ठीक है, लेट भऽ गेलै कते। बाप गेलै ड्यूटी, आइ बैस के मोबाइल देखे। चल उठ, ले मोबाइल। जब तक बाप रहे तब तक नाक में दम कऽ के रखे। अंगना घर के तो बाप बाहर तो बर्तन जे सब तऽ घर में फैलल है से क्या करतौ? तोर मरल बा मियाँ तू करी ले की करबही गए? जब तक बाप रहे तब तक नुनू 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 करऽ पड़े है। एनी टाइम मोबाइल देखैत रहे, एनी टाइम पढ़बे कर कि मोबाइले देख। बाप ले दुलारो से दूर बनै छै। जो बर्तन माज के जो, अंगना के बाहर के जो। बाप रे बाप, जब तक मुंसा रहे तब तक हमरा अते एक्टिंग करऽ पड़े, अते एक्टिंग करऽ पड़े है तऽ दिमाग खराब भऽ जाइत रहै है। गर्मी से परेशान होइ छी, कनि काल हम आराम करै छी। तब बाहर बढ़नी लऽ कऽ कम से कम चिकन से। खैनी पुड़िया तऽ घरेमे भूलि गेलियै। खैनीके बिना तऽ हमरा मोने नहि लगै। जब तक खैनी नहि होतै तब तक फुर्तिए नहि हेतै। ई कथी करै छी हैं? के करके तोरा झाड़ू लगबै ला? मम्मी। मम्मी कथी करे हो? घर में सुतल है। सुतल है? हमर बुआ काम करे है। ये कतऽ गेलिया ये? ई कथी करै छियै? देखै छियै तऽ बौआ तऽ झाड़ू लगबै तऽ अहाँ मोबाइल सुति कऽ देखै छियै। अहाँ किनको लाज शरम है ने? अहाँ एते जल्दी चलि एलियै? हम तऽ खैनी के पुड़िया भूलि गेलियै, ताहि लऽ कऽ हम अहाँके चालो देख ले ने। खैनी पुड़िया ने हम भूल कहाँ कहले बाहर लाबी? तऽ मोबाइले देखै छलै हमरा जोरे। कखन उठि के बाहर लगलै, हम किया के नहि गेलियै? हमरा ला हाथ ने। इधर आता रे बौआ, इधर आता। पूजो के कल के कल को झाड़ू लगबै ला तोरा? मम्मी। बदले ने, देखियो कते झूठ अहाँ हम बजै। कहली झाड़ू लगबै ला अहाँके? हम तऽ कहली घर में मोबाइल देखै छलै कतरी, हम कहले पढ़ि लियै। हम कखन कहली अहाँके झाड़ू लगबै ला? चुप रहो बस। हमरा तऽ अहाँ बड़ा ढोंगी कहै कि एते मानै छै। अरे सबके सौतेला सौतेले रे मताय रे, कहियो अपना नहि बने है। अही संसद के मताय एहन भऽ जाए कि ककरो मताय रह सारे सौतेला में कोसल जाए है। हमरा तऽ आइ खैनी पुड़िया जे लगे बोली तब आइ अहाँके असलियत देख ले। लेकिन हमरा शक तऽ ओहो दिन भऽ गेल रहए, ओहो दिन जे अहाँके माथा के है ने दबेबै। माथा नहि, अहाँ माथा दबबियै ढील नहि तके हमर बौआ माथा के दबबै अहाँ। हाँ तऽ देख लेल तऽ बढ़िया केलियै। हमर बेटा नहि, हमर कोइ से जन्मल नहि, से एकरा हम प्यार लाल प्यार करबै अपना बेटा जकाँ, बुझलियै? देख लेल से बढ़िया केलियै। ठीक है, अब अहाँ पर भरोसा लायक नहीं रहल, बुझलियै? अब आइ के हम बौआ कोई काम तोरा करे के जरूरत नहीं है। कुछ तोरा कहतो कुछ करतो तऽ हमरा बतबिहा। हाँ तऽ नहि कोनो काम करतै तऽ हमर केला खेबो नहि करतै ने। उनटले की आले नहीं थे। हम बेटे खातिर बियाह के लिए गए, अहाँ नहीं बनेबे नहीं बनेबे ओहिसँ नहीं मतलब है। अलग हम और खेबै, लेकिन अहाँके साथ में नहीं रह के देबै। चल, बाप रे बाप। बेटे लऽ कऽ उगतै, बेटे लऽ कऽ डुमतै। ई मुनसा तऽ हमर जते काम एकरा बेटा से हम करबै छलियै सब चीज जानि गेलै। खैनीके बहाने सब चीज देख लेलकै ने। आ बेटा लऽ कऽ ई कूदै है, बेटा लऽ कऽ हम कूदऽ देबै? हमरा कुछ सोचऽ पड़तै, तब आ मुनसा हमरा बसमे एतै। हम सब दिन बेटाके हम मानैवला छियै। जेना हम दूर भेलियै ने एकरासँ, तेना हम ओकरो दूर कऽ देबै। हँ, आब हमरा कुछ ने कुछ सोचऽ पड़तै। ठीक है, आइ दिनसँ हम एकरा बेटा जकाँ मानबै, एकरा कहियो कुछो नहि कहबै, अहाँके शिकायतके मौका नहि देब हम। एक बारी प्लीज माफ कऽ दिअ। आगेसँ हम कुछ भी नहि करबै, एकरा अपना बेटा कहै छी कि अपना बेटा जकाँ मानबै आओर सब कुछ हम करबै बढ़िआँसँ, कुछो नहि करबै। ठीक छै। अच्छा तऽ हम एक बार अहाँके फेन मौका हम दै छी, लेकिन एहि बेर दोसरामे जे देख लेली तऽ हम बुझी छियै अहाँके एकदम छोड़ि छाड़ि कऽ हम बाप बेटा बाहर चलि जायब, अहाँ अकेले घरमे रहब। नहीं नहीं, एहि दिन से एना नहि करबै। कल एक गलती कोई भी माफ कर दे तऽ हम एगो ठीक है। एगो तऽ हम माफ कऽ देली, जाउ, माफ कऽ देली ला, कोई दिक्कत नहीं है। तऽ चाय बना दै छी। ठीक है, बनाओ चाय, जाओ। आब तऽ हम तऽ नहिए कुछ कहबै, कहबै तऽ आब अहीं हमरा कुछ कहैके जरूरत नहि पड़तै आ सब काम अपने आप अहीं करबै। एहन चीज हम बाबासँ लौलियै कि ने, से तऽ तू बेटा से एहन के दूर हेबी से। खूब महीनके पीस दै छियै, तब चायमे फेंट देबै आ तब देबै पियै लए। भऽ गेलै कि नून देतै तब ने, ई चावलमे देने है का, तऽ बढ़िआँसँ नीक करऽ पड़तै। नीक कऽ देलियै चावल जकाँ, आब नहि बुझाइ खर खर नहि करै है। चायके छानि दै छी। चाय भऽ गेलै। तू तऽ खाली जम्मे पी लही तऽ बेटा पर से कन्ना तोरा सुरता हटतौ ने, से तऽ अच्छा ई ई हम लेबै, ई एकरा देबै। अब तऽ एक बार माफी मांगि ले तऽ माफ कहिए देली। आगा से तोरा साथ कोनो गलती करतो ने मम्मी, तकर बाद देखल जेतै। अब तऽ देखी, माफी मांगला के बाद तऽ नहिए करते। लिअ, चाय पी लिअ। बढ़िया लगे है ना? कनी मनी टेस्ट में गड़बड़ी लगा है, लेकिन कैला आदि और देलिए, तेजपत्ता और दऽ चाय बनेलिए यऽ। ना तैयो अजीब सा है, कनी स्वाद में कनी चेंजिंग बुझाय है। अहाँके एहने चेंजिंग लगा भऽ थाकल सकै- छै ताहि दुआरे। हाँ, ओहो भऽ सकै है। कनी सर्दियो भऽ गेल है। पीलू पीलू, चायमे टेस्ट केना नहि खराब हेतै? एहिमे तऽ टेस्ट मिलेने छियै। कथी करै छै? कनी चाय बना ना। अते गर्मी में अहाँके सूझे नहि हैत, अते गर्मी में तऽ चाय बना दू? अरे कहल जाय ने कि लोहा के लोहे कटे, गर्मी के गर्मीए कटे। कनी चाय बनाओ, ओते हमरा नहीं हाँ तऽ सुनाओ। बैसल है रानी दिल्ली वाली, कहियौ गो। अरे ओकरा दिल्ली से लोने छी, काम ओकरा नहीं जाने है। अहाँ तऽ गाँव देहाती आदमी छै, तऽ अहाँ बुते सब कुछ है ना। चाय बना दू। रे कोरिया ने कहा, घर पर खर ने कान पर बीड़ी। घर तऽ माटि के घर आ बहु करै छै दू दूटा। अरे अहाँ के कुछ दिन के बाद महलो बांधि देब अहाँ ला केला कहै टेंशन। ने ओकरा बनौतो, सौतिन के कह ने बनेतौ चाय, हम नहि बनेबू, नौकर नहि जकाँ नहि हम खटै छियै। अरे एनी ओकरा टाइम बुते नहीं है हम बात समझा करू ना। ओकरा कथी कहै, खाली सुतले हेतौ तोरा जे रे, कथी कहले तो ओकरा? खाली प्यारे मोहब्बत करला लोली मंगा कऽ। हमरा में कथी कमी छलै रे कोढ़ी बा? अरे उ बाहर साथ साथ हमरो कमा के देलकै। अहाँ तऽ गाँव घर में कथी करै छी अहाँ? बहू के कमाए वाला बहू दुनू प्राणी कमा के महल बना लेला ने। अरे महल बनबे करते, अहाँ के ला हमरा में टेंशन। कोन खराबी छलै ग? जिंदगी हमर झंड कऽ देली। कथी खराबी हमरा में छलै? कथी देखै में खराब छी? कथी में खराब छियै? अरे देखे में अहाँ सब सुंदर छी, लेकिन अहाँ में की है, अहाँ गरीब के बेटी छी। अहाँ के देखे फटल का अथी है। फटल ब्लाउज साफे ब्लाउज फाटि गेल हाथ में चूड़ी नहीं है तो देखो चा कोन है जींस वाली के जींस टी शर्ट हाथ में बड़का मोबाइल एनी टाइम रहे देने। अहाँके माता बाप कते सुन दहेज देना, कते दहेज देना, अहाँ बड़ बजै छी अहाँ। कपार जड़ि गेलै, कपार हमर जड़ि गेलै से तोरा जे बियाह करबै नहि दहेज देलकै तकर मतलब कथी? हमर बाप माता बेमान भऽ गेलै तब ने तू ओते 6 लाख रुपया चढ़ि कऽ बियाह कऽ कऽ। अरे अहाँके बुझै छियै हई यहाँ गवार, यहाँ दशा भाषा नहि, यहाँ सजना धज इएह पर हम रहू अहाँ ला आँय? नहि जो ने दिल्ली वाले रही है। लोन नहि छियै अहाँ ओते भाषण नहि, चाय बना तऽ कऽ चाय हम किया बना देब? कहलियै ओहे बना देब चाय, हम किया बना देब? हमर केला खाइ छी तऽ नहि लाज नहि होइ है? हमर केला खाइ छी से केला तू घर वाली छै तऽ किया लाज हेतै? तऽ हमरा रहितो अकेला बियाह केला दोसर। मर्द हेतै 4टा 5टा 10टा बियाह तऽ हमहूँ 10टा बियाह हमहूँ कऽ लेबै। तू बियाह करबी? तऽ नहि करबै। तऽ जो घर से निकाल, हमरा घर से निकाल। ओ my God, क्यों इतना लड़ती रहती हो दोनों? अरे तू गाय पर घर वाली गाय पर। अरे गाय नहीं पड़ा है, वो कहे तुम दोनों क्यों लड़ती है, हिंदी में क्यों बोल इतना रहा है। लड़ती रहती हो हिंदी हमेशा? बुझल है अहाँके? हिंदी बुझै छै हिंदी? हम क्या कहले बाप के हुआ हिंदी आ अंग्रेजी। क्या हुआ? भाई ओहन भाषा नहीं निकल गए हो, नहीं छो जे हो एहन भाषा। आपको हुआ क्या? तू जे से घर में एलही ने ते से घर बर्बाद भ गेलै। बाप रे क्या बाप। बर्बाद हुआ? क्या हम किए आपको? तू हमरा घर वाला के लोभा लेली ने दिल्ली में बगलनिया कहीं के, नहीं तो हमरा घर वाला के लोभा लेली ने। उसको हम नहीं लोभाए, वो मेरे पीछे पड़े थे। तो मोइत मारि लेली ग। लोग कहै छै जतऽ बंगलिया छौड़ी रहै है ने तऽ मोइत मारि ले बिहारी छौड़ा के, तऽ तू मोइते मारि लेली। नहीं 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 नहीं, हम मोहित नहीं मारे, वो खुद हमसे प्यार करते हैं। ओते अहाँ नहि हमरा पर गरमाउ। अहाँ ओकरो चाय बना कऽ दियौ, हमरो चाय बना कऽ एकरा? दियौ। तऽ कथी? एकरा हम चाय बना के देबै? अरे देखै छी कते हाई फाई लगे है, अहाँ से कते लाख गुना सुंदर है। बहुत गर्मी लगते हम है। अपनी के कपड़ा पहन लेबै, अच्छा। जींस पहन लेबै, अगर घूमबै सकते। आ सुन, बेना कऽ तऽ बेना कनि होला दियौ, गर्मी लगे है, हमे चाय बना दै छै एकरा लिए। भागा जाके हम बेना होक दे, तू ना होक दे ना तोहर बहु होक दे। चाय अहाँ बनाउ तऽ हम होइक हम दै छी। चाय नहीं बने, चाय बना दही गे, चश्मा वाली चाय बना दही गे। चाय? हाँ। चाय किसको बोलते हैं? तोर करेजी के चाय बोलियो। चाय पिए जाए, चाय पत्ती आ चीनी लगा के जे भोरे भोरे चाय बिस्कुट खाइ छी। ओ कॉफी, कॉफी। हाँ, कॉफी। ओ कॉफी तऽ जिंदगी में बहुत जिंदगी में हम सब देखली नहीं। तू कॉफी देखला तऽ कहला गरीबा घर में एला, तू तऽ अमीरा घर में छला, तऽ गरीबा घर में की मिलू तोरा? वो हमके बोले हमारे पास सब कुछ है। मुझे नहीं मालूम था कि उसका ऐसा घर है। तऽ बढ़िया लगैया आज, बढ़िया लगौ तोरा? बहुत गर्मी लगते हैं। अरे चल जो ना, चल जो हमरा घर से चल जो। हम दोनों जाएंगे ना। उ नहीं जेतै, तू निकल हमरा नहीं घर नहीं, से। हम दोनों जाएंगे साथ में। बर्तन माँ बाड़ी में है ने से माइज लेके जो बर्तन। अरे अहाँ बर्तन किया मत, अहाँ ओकरा केला कहै छी करै ला? तो क्या करता है? अहाँ करू गा अहाँ। हम नहीं कुछ करे वाला छी, हम नहीं कुछ बाप रे करब। बाप, कते बज आइ काल्हि देहाती बिली भी बनि गेलै मतलब शेर। ओ जे जींस टी शर्ट में नहीं है ने तो हम उरा जींस टी शर्ट कीन दिया, हमहूँ पहनबे जींस आ टी शर्ट, हमहूँ चश्मा लगेबे। जींस टी शर्ट में अहाँ लगबलो आसन के देखे तऽ कते सुंदर लगा। जींस पेंट अहाँके माता बाप के देखने आ सपनो में देखै छियै कते स्टाइल में रहे। एहन घरवाली होना चाहिए। अहाँ जाने गवार चाहे चाही। हमर तऽ सब चीज, हमर इज्जत फाट, ब्लाउज फाटि गेल, सब चीज फाटि गेल ले करी। जो माता बाप से किनवा लेगा, हमरा नहि कर ले। बियाह करू तू आसे ने माता बाप किया जेतै? तो जो हमरा बियाह कऽ लेने छै दोसर, तोरा लए पसंद नहीं है। जो हट, भाग। हमरा चाहे हमरा लग बनेबी कि नहीं बनेबी से हम नहीं, चाय हम नहीं जाइ छियौ बनाएब। बाहर लऽ कऽ ओकरा चलि जो, हम बाहर एबो नहि करबो हम। तू अकरे भगा दे, हम एकरा नहीं जा देबो, तोरा नहीं जा देबो, एकरा भगा देबो। अच्छा। हम चाय नहीं बनेबो हम। साथ में दोनों जाएंगे। झटबे करबो हम, बड़ नहीं खराब। चलिए चलिए, इसको बात नहीं सुनिए आप। बियाह कऽ लेना चढ़ते 2 टा बियाह कऽ लेना नहि कहै है घरमे तऽ घर बनैमे तऽ कथी भऽ गेल आ बियाह कऽ के एलै दिल्लीसँ कोढ़ीबा कहीं के नहीं तन। ए सुनते हैं जी, थोड़ा इधर आइए तो। हाँ हाँ, की भेल अहाँके? लीजिए, उसको दीजिए। आप कपड़ा धोइए और उसको बोलिए मेरे लिए सूप बना के लाने के लिए। अरे बहुत ठीक। गर्मी लगता हाँ, है। ठीक है डार्लिंग, आप बैठिए, अभी जल्दी हम बुलाते। एक किधर गेली गए मोगी? ओ my God. कतऽ गेलिए? कथी? दिल्ली वाली ला अहाँ सूप बना दियौ तऽ। अहाँ कतऽ जाइ छियै? हम कनि कपड़ा धो दै छी, अहाँके नहि धोब, हमे धो रे देब। कोढ़ी बा, हमर कहियो कपड़ा खिचलही ग? आ दिल्ली वाली के कपड़ा खींचे है, गंजी नहि लेला गंजी खींचे ले। ओ कनि अहें धो देबै तऽ हम अहाँ धो देबै। झटबे करबो हम। है ओते नहि सुनै के, देखो बात है दिल्ली वाली। मौगिया बा दिल्ली वाली मौत में कभी मुँह पिया देलकौ हैं? अरे चुप पर बजै छी अहाँ जाउ। ए कहाँ गई? मर गई क्या? कब से बोल रही हूँ सू लाने के लिए, लाइए मेरे लिए। उसको मैं बोली कपड़ा धोने के लिए। इज्जत के गवार गवारे रहि जाइ। काम कर कर परेशान भऽ गेल छी। अरे कहाँ गई थी, मर गई थी तभी से, कब से बोल रही हूँ सूप बना के लाने के लिए। कितना गर्मी हम है। मर नहि गेल छलियै, हम बर्तन धोइ छलियै। तोरे जकाँ हम कुर्सी बने टांग पर टांग चढ़ा के बैसल रहै छियै। सूप लेकर के आओ मेरे लिए जल्दी। ओ सूप? हाँ, जल्दी लेकर के आओ। सूपे ला तऽ मोड़ै छलै गो, सूपे ला तऽ मोड़ै छलै गो। हमरा बुझे सूरा ले के ने चाउर में तऽ सूपा मंगलकै ग, आरो नीक हेतै फटकि देतै तऽ। हँ, जे छै सूप दऽ अबै ला। ले सूप। अरे ये क्या है? ओहि घर में एक बोरा चाउर है, बड़ सूरा ले गेल है, अहाँ फटकि देबै लिअ। अरे ये है क्या? पीने वाला सूप बोल रही हूँ, गवार कहीं के। है, पागल छी, पीने वाला देहाती। सूप है कि पानि होइ छै? अरे सूप सूप जूस लिए जूस। सूप। अरे ये सूप नहीं गवार, पीने वाले वो जो पीते हैं। सूप पीता? पिए वाला केना के पीता है? अरे सूप बना करके पीते हैं, जूस। है, हमरा अहाँ सब आइ मुंसा कोरीबा हमरा कहे गवार, सबसे गवार तऽ तोरा उठा के आनि लेलको। ओ ने बुझे पानि पिए कि सूप पिए, एहिमे चाउर फटकै छै। अरे तो सूप बना करके मेरे लिए लाओ, ये वाला हम नहीं नहि तोहर है। भाषा बुझै छै, बुझ कोरीबा, एकरा सब से पूछे ला गवार सूप पिए कि कहीं पानि के। पिए। जाइ छै पूछ के अबै ला ओकरा से। गवार के गवारे रह गई ये। मैं गॉड, कहाँ आकर के मैं फंस गई गवार की पास। गांव घर की लड़की देहाती गवार की गवारे होती है। बाबा, हम ओकरा से पूछबै कथी सूप तूप होय। हाँ। ए, खींच लेले कपड़ा? तऽ खींच। सुखेला धो देलियै? धो देलियै। हमर सजा छलै, नहि खींच देलियै? अहाँके किया धो दियै? हमहूँ तऽ घरे वाली छी ने रे कोरिया, हमहूँ। घर वाली छा तू, देहाती गवार। हमरा जे ओकरा दऽ देली सूप बना कऽ। इहे बात हम पूछे ला एली। हमरा कहै छै गवार गवार, तऽ ई है छौरी बगलिया बगलिया। कथी केला अहाँके? सूप देलियै तऽ कहलकै हमरा कहलकै सूप दै लए, तऽ हम सूप लऽ जाकऽ देलियै। कहलियै एक बोरा चाउर सुना लगल, फटकि दियौ। की कहै सूप पीबै पीबै। हाँ, पिए वाला होए गे पगलनी, पिए वाला होए। चाहे हम बना दे, तोरा बुते नहीं तू बनाओ। सूप कनि हमरो दादा, हम सीख लेबै केहन सूप होइ है। हम एगो तोर सादा बाप पीने कहियो तोरो बना दियो बा। कनि पी के हम रहबै सूप। सारे सजा फलक दै छियै, जबरदस्ती सूप लऽ कऽ पीबै, केहन लगै सूप। ये लो डार्लिंग, तुम सूप पियो। लाओ लाओ, बाप रे, बहुत गर्मी लगता है। केहन सूप होइ छै? ई सूप है, पिए में केहन लगैया? टेस्टी आते, बहुत अच्छा लगता है। ई ये। ई तऽ मार है, मार है ई। गवार कहीं के, ये सूप है, पीने दे, पीते हैं इसको। हम और भात करै छियै ने, पसबै छियै ने, तऽ एहने निकलै है। अहाँ सब दिन मारे पियब। ओ my God, गवार कहीं के, मुझे यहाँ नहीं अरे रहना क्या है। हुआ डार्लिंग, क्या हुआ नहीं, आपको? मेरे को यहाँ नहीं रहना है, हम जा रहे हैं इस गवार अरे के पास। रुकिए ना, हम नहीं सुनिए तो रहेंगे। सही। ना अरे ना, नहीं रहिए ना। रहेंगे। ए सूप पीलू ने सूप। खुश भऽ गेला ने तू? खुश भऽ गेली ने अहाँ एकरा भगा के ना? हम कोन गलती कर देलियै? मार वाला पानि नहीं अरे है। मार नहीं पगली, सूप है, सूप बनौलिएगा नहीं ते तब कहबे जो गवार के तू गवार रहबे। आ केहन बाहर से लग हम पटा कर लेने छली बड़ा मुश्किल से लड़की के, ओहो तू भगा देली। तब कहबे जो बिहरिया मोगी बिहरिया कमा ले के रहे केला बाहर के, तू की कर देबी हमरा? सब सुख मने जे जा। पी ना, पी ले ना, पी ले। टेस्टी लगे पिए में। टेस्टी लगे। बाप रे बाप, कतऽ गेलै कतऽ पता नहीं। देहाती गवार जकाँ हमहूँ कनि बैस रहै छियै पर। केना बैसै छलै अन्ना के बैस के। दिल्ली वाली के अयला सबके सूप तऽ बुझै छै ने सूप केहन होइ छै। चलि कैला गेलै? अपना मोनसँ आनतै, फेर पी लै छै पूरे। बिल्कुल नहीं एब। बात करै छियै? हाँ, बात करै छी। हम एली गही से बात कर ले। कहू ने, की कहै छी? चलि गेल ने? भने चलि गेलै। बाप रे बाप, घर पर रहै छलै तऽ हमर जीनाइ मुश्किल कऽ देने छल। ओहिमे हन। गर्मी कते है ने, गर्मी में तऽ हँ। घर वाला आरो नहि पसन्द पड़े है। हमर जे आयल छल ग, हँ। जाय के नाम नहि लै छलै ग। कहै छलै हम नहि जायब, एहिबेरा नहि नीक लगै है। हमरा तऽ की कहू, दिमाग खराब होइ छै। आ ई जे रहै ने घर पर, तऽ हमरा कतौ निकलल नहि हैत, कतौ घूमल नहि हैत। आ सब दिन के हम अंगने अंगने घूमे वाली, अंगन बुलली। हँ। उ जे रहै तऽ हमरा कतौ जाय लबल होइ नहि छै। जान पर पहाड़ भऽ जाइ है। हम मुनसा तऽ सब भगौली। हँ, हम तऽ जान पर पहाड़ भऽ जाइ छै। आउ तऽ तब जाय के नाम चर्चा नहि लै नाम छै। नहि, हँ। हम तऽ बाहर तेहन के, हम तऽ तेहन के भगेलियै ने ओकरा, ओते प्रेम से भगेलियै। आब जे चलि गेल, बाप रे, बिंदास। आ खुलि के बात करब। आ के ने हमर घर वाला कोढ़ीबा वीडियो के नाम लाब ने तऽ कहत वीडियो नहि बना, छोड़ा कमेंट करतौ, छोड़ा लाइन मारतौ। तऽ आइ काल्हि में के ने वीडियो के ने बनाबै बनबै छै है? सब केओ वीडियो बनाबै तऽ नहि। छै आँय? कहू हँ। फलानमा के पुतोहु सब वीडियो बनाबै छै ओकरा आर के घर वाला कतेक नीक छै दैया गे दैया कुछो नहि कहै छै आ एकटा हमर मर्दावा छै से कहते बाप रे बाप ई मौगी तऽ वीडियो बनाबै छै एकर घर वाला बुझै छियै रंग बिरंग के छोरा जे वीडियो बनबै कहू तऽ। है कते नीक नीक छोरा रहै है हमरा मन रहै कथी हमहूँ जे वीडियो बनैबती तऽ ओहि छोरा जरे बनैबती ओहि छोरा जरे बनैबती लेकिन हमर है ने घर वाला बनबैये नहि दै है आ हमर तऽ आरो तेहन छै ने लेकिन हम थोड़े मुझौसा। मारबै ओ गेलै ने जब तक छलै तब तक आईडी के हम छलियै अथी कऽ देने वीडियो डिलीट कऽ देलियै हाँ। आ ओ चलि गेलै ने तऽ फेर से आईडी बनबै फेर वीडियो फेर बनेबै से वीडियो अपनो सब बनायब बुझै छियै एगो छोरा जे कमेंट हमरा केने छल कि अहाँ अपन नंबर भेजू ने हम रिप्लाई देलियै कमेंट मे कते नीक लागै छलै हम इएह सब तऽ चाहै छियै कि हाँ। वीडियो बनाउ कोनो छोरा और कमेंट करे नंबर भेजे लेकिन हमर बनबैये नहि दै आ ओकर घर वाली कते नीक नीक छोरा जरे वीडियो बना दे सटि के हाथ पकड़ि के कते नीक ओकर घर वाला है हाँ, आब चलि गेल ने तऽ अपनो सब हाँ। अच्छा से वीडियो बनेबै बनायब आ फेर एतै ने फेर वीडियो के डिलीट कऽ देबै फेर डिलीट कऽ दोसर आईडी देबै। बना लेबै बेला ने हाँ। फेर वीडियो बनायब मनसा के थोड़ी हम पार पबै तऽ हम की करै छियै कहू तऽ तियो ने हम अपने छटपट छटपट मोन करैत रहैया सब चीज ले आ कोनो चीज नहि करऽ दे हमरा ई बुझै छियै ओकरा माते मौगी आर जाओत ने एकरा अंगना मे वीडियो बनबै ले हमरा अच्छा ने सबटी मौगी आर ढेंगरैत रहे दिन खुन के वीडियो बनबैत रहत एकर घर वाला केहन मौगिया हवा है भाई कुछो ने घर वाली के कोई मौगिया हवा लोग एहने रहै छै मौगी के बात में चफर चफर बजैत हमरा रहै के छै घर वाला केहन है एकर घर वाला केहन मौगिया हवा है घर में चूड़ी पहन के बैसल एकर घर वाले के जेना बहू के कमाई खाए है का अपने बहू बैठल के रहै कमबै छै। हँ हमर इएह सोचै छियै लेकिन मौगिया हवा लोग के एहन होइ छै बुझलियै ने गै दैया गै दैया अहाँ सब सूट पहिनने छियै आइये चाची हँ दैयो सूट पहिनने है अहूँ सूट पहिनने छियै लेलियै ऑनलाइन में नीक है ये बहुते नीक यऽ कहिया से पेन्हऽ लगलियै या लिअ बड़ अहाँ नीक। जे जींस टी शर्ट पिन्है छी तऽ बड़ चिकन आ हम सूटे पिन्है छी तऽ की होइया अहाँके नहि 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 पेन्हू बढ़िया बात छियै हँ देखै छियै कते गर्मी छियै गर्मी मे इएह बड गर्मी बहुते लगै बढ़िया लगै छै छै की कहै छी अहाँ जे छै ने एकरामे कैला काम करै छी नहि करू एकरामे और कोन फायदा हैत कोनो फायदा नहि काम कऽ के हैत अपने I D बना लू अपने काम करू अपनामे काम करू तऽ पैसो आयत एकरामे जे काम करै छियै एकटा रुपैआ नहि देत ओकरे फायदा हेतै अहाँ ने ओकरा जे नहि जाउ काम करै लए अपने I D खोलियै अपनेमे करू अपनेमे फायदा होइ है हमर ननैद गेल छलै एकरा अच्छा एहिजर कहै छियै चाची यै कते मौगी अबै सबटे वीडियो बनबैत रहै एकरा एहिजर आ अपना अहाँ जाइ छी ने नहि चाहब कोनो अहाँ फायदा सब नहि। टेंशन केला लै छी अहाँ सबके डांस नहि अबैया कि नहि हमरा डांस अबै छै सिखा देब हँ यै साँझ हमहूँ खुन ओहि के। मर्दबा के कहबै नहि जाइ लए हँ। भरि भरि दिन रहै छै ओकरा अंगना मे बैठल नहि जाय देब मर्दबा नहि जाय देबै के। हम देखैत रहै छी खिड़की हँ ताहि दुआरे हम कहै छियै नहि जायब हँ ये चाची नहि जेबै आब ये मर्दबा के कहबै भरि भरि दिन रहै छै बुझलियै कहबै उ नहि तऽ जाय एक लए। नंबर के है उ तऽ अहाँ तऽ हटबे नहि करै छी हमर घर वाला एहन रहितै ने तऽ चप्पल से मारि दियै हटै छियै यै चाची की कहू मर्दावा के सिखा देबै हम डांस सिखा देब अन्ना एन्ना के सिखा देब ये अन्ना अहाँ एन्ना के के तऽ सिखा भरि दिना देब। रेडियो बजैत रहैया हँ, अहाँ दुनू कोइ के डांस सिखा देब हमरा सबके डांस केकरा आबै छै ये ये अहाँ जे रेडियो बजबै छियै भरि दिना तऽ हमर साउस नहि बजै है नहि ये हमर साउस नहि बजै है हमर दियादनी खाना बनबै छै हमर साउसो रहै छै बैठल सब आदमी सब रहै छै हँ, आ देखै छियै हम डांस करैत रहै सीखब छियै की? सिखा देब टेंशन के लै एना छी करू ने अहाँके कैला ओकरा हम करब तीनू के मिल के करू तीनू के मिल के डांस करब तीनू के मिल के जे करबै ने तऽ ओकरा जलन हेतै हँ ये केना के नाचै छियै कनि सिखाउ केना ने केना हमरो के सबके अन्ना एना के नाच करब ये अन्ना एना के नाच करब हम सिखा देब कि ने हमरा अपना कते तीनू एना कोइ जे नाचै। डांस कैला ने हम सिखा देब तऽ। डीजे बजा लेबै साँझ अहाँ खिन तऽ एक नंबर आ के छी। सिखा तऽ ई देब अपना काम में व्यस्त रहै हँ। अपना घरो वाला में सुरता नहि दै नहि है सुरता ओकरा। कोन जमाना आब जुग जमाना देबै ठीक ये, नहि आब छै देबै ये, बिल्कुल देबै आब अहियो से हम वीडियो बनायब हमरा जरे काम करबै ने हमरा सब जरे तऽ उ जे देखत ने तकरा जलन हेतै जुग जमाना ठीक नहि छै घर वाला के फंसाइए ला तब की करबै अहाँ हँ आँय? ये, हमेशा रहै छै ओहि अंगना मे हँ। ये। अकर घरवाला किया नहि बुझै छियै अकरा घरवाली के पार नहि पबऽ दै है घरवाली अकरा घरवाला के घरवाला के लऽ जाय घरवाला की ना ये वीडियो बनबै ला लऽ जाय है कते केहन केहन वीडियो बनबै नहि चाहते वीडियो बनबऽ नहि जाय देब हँ। जब अते अपना तीन आदमी छी तऽ कैला जाय देब दोसर तऽ। जगह वीडियो बनबै लए ठीके कहै छियै अहाँ सब यौ। अपना घर वाला के लगाम कस के राखू। तऽ बुझलियै ने? यै दाइ, अहाँ तऽ बाबा जे साड़ी आर अनैया चिकन चिकन आ से जे दऽ दै छै वीडियो बनबै लए, ओकर वीडियो बड्ड भागे। अहाँ नहि देबै, बुझलियै ने? हमरा तऽ मालूमे नहि छेल। मंगे ला चलि आबै तऽ दऽ दैत हेतै। नहि, नहि देबै, बड्ड भगै छै ओकरा सबके वीडियो। लेकिन ओकरा बुझै छै, जतेक साड़ी बढ़िया बढ़िया रहै है ने, सबसे पहिने इएह पेन के बना ले है। की कहू, बड़ लोभी छै, जहाँ देखै छै तहाँ मांगि लै छै। की? हँ। देबे ने कहतै, करब। एके दिन हमरा पिन्है ला दू ने। देबे आब ने दिया करब। जाइए, की कहै छी। एक जगह में तऽ एना भऽ जाइ। हँ। लेकिन आब लात कऽ लेब। लेकिन आब नहि देबै। कहू तऽ, हमर साड़ी पहिन के वीडियो बना लैया, बाप रे बाप। सब कहै छै ओकरे साड़ी है। आइ कते नीक नीक पहिन के हमरा बनबै देब। छै। हमर साड़ी पहिन के वीडियो बना लैया। हम उ साड़ी पहिनब तऽ कहतै, बोलू ओकरे साड़ी पहिन के ई जाइ छै कतौ। गे दैया, गे दैया गे, हम आइ दिन से ओकर साड़ी नहि देबै। हम नहि अपन देब। नहि नहि नहि। की करब, लात कला कहबै साड़िए नहि है, नहि। बिल्कुल हम नहि देबै। हमरा तऽ भने अहाँ सब कहि देलियै। अहाँके तऽ दिमागे ने फर्सना दऽ दै छै कोनो मांगि चीज। लै छै, की कहै छी, अबै छै आब आउ ने। तऽ आब लात लगा लेब, आब नहि नहि देबै। देब। आब नहि नहि देबै। देब। उहुं, साफे नहि देबै। हमरा देब, हम नीक नीक पहिन के बनेबै की। हँ, अहाँ आरके देब। ओकरा नहि देब। कथी कीनल ओते कमाइ तऽ कथी करे कीनल नहि ओहि साड़ी। बड लोभी छै या सब दिने सँ। पाइ अबै कि नहि अबै, क्या नहि गेलै, झूठे के नचे कि कथी करे है। अबै नहि है, अबै है, लेकिन पाइ खर्चा करै ला नहि चाहे है। दोसर के चीज सब अपने बना फैशन ले। वाला भऽ जाइ है, वीडियो बना ले है, अपन पाइ रखने रहै छै। कहू तऽ। चूस कहीं के नहि खर्चा करला नहि चाहत, अनकर सामान लऽ के तुरंत तैयार भए तुरन्ते तैयार भऽ जायत। नहि देब, एकोटा चीज नहि देब, लात कऽ लेब। हँ, आब नहि देबै, सचो नहि देबै। आइये दाइ, जब ओकरा जे जे पर चट्टा जाइ है तऽ अहाँ हमरा केना ने कहै छी फोन कऽ के आँय? हमरा की पता जे ई ओकरा लगबै है के चुइया पुइया करै ले। पता हमर रहै तऽ हम घर कहिती तऽ नहि। हमर घर तऽ दूर है, अहाँके घर नजदीक यऽ। हमरा सब तऽ लात लगा कऽ दोसर ठिना जाइ। तऽ? हम क्या ने गेलियै बहू लऽ जाइ है। आँय? आँय? अहाँ टेंशन नहि लू। आब औतै कि नहि तऽ हम सबसे पहिले ओही लए फोन करब। हाथे में एकर घर तऽ लगे में छै, ओ तऽ तुरंते देख लेतै। केहन भऽ गेलै पर चट्टा यार। नहि जा देबै एकरा अंगना। सिखा पढ़ा दे, सिखा पढ़ा दे अपने घर वाला संग रहबो नहि करत, मारत पीटत। नहि जा, नहि जा देब। एहने पर चट्टा एनाहिते करै है यै कनि कनि झगड़ा दिन लए पर। जायत ने कि झगड़ा उठा देबै। वीडियो बनबे जायब ने तऽ झगड़ा उठा देबै। जखन ते जेतै ने तखन ते अहाँ टेंशन नहि लू। आब हम फोन कऽ के कहब अहाँके। हँ यै दाइ। ओकरा लगाम लगा के राखू एहन मुनसा के, बुझलियै ने? आ साँझ पड़त आ काम कऽ के अबै आ साँझ पड़त ओकर अंगना तुरंत चलि जायब। कहू तऽ। जखन ते जायत कि ने, हम देखबे नहि करै छियै। लात लगा ले कोइ, हम आबै छी चौक से, चौहार से अबै छी। अहाँके हम घर देखबे लगे नहि मे है करै ने? हँ। ई कहि देबै। ठीक है, हम फोन कऽ के अहाँके हम कहि देब, बुझलियै ने? बड़ पैर कल है ने, चटे ला जाए है ने, चटनाइए निकालि देब हे। छोड़ू, अपना सब तीनू के मिल के काम करू, अपनो सबके वीडियो वायरल हेतै। आ ई नहि हेतै ने तऽ अपना आर फौजी सर है ने, तऽ ओतऽ जाकऽ तीनू आदमी ट्रेन पकड़ि के चलू आ फौजी फौजी सर लग पाइ लेतै, कनि मनि देखा लेबै आ तब वीडियो बनायब। पाइ के टेंशन नहि छै। चलू, टाइम बनाउ तब अपना अपनो सब के आ वीडियो चलू। भागतै। इला नहि भागतै या हँ। वीडियो। आ दोसर में काम करना कथी मिले है? कुछो कुछो नहीं मिले नहि। है। फायदा होए ओकरा कोनो चीज नहीं मिले है। हँ। सबके साथे मिल के आ चलि जायब, ओते वीडियो बना लेब। हे आब बड़ी खाना बैस रहल, हमरा दिया कोनैत हेतै। हम ठीक जाइ है, छी। ठीक अहाँ है। रेडी गाना चुनि अथी चुनि लिअ हँ। आ डेक में बजा के हम आब नाच करै ठीक है, अहाँके हम डांस सिखा देब, अहूँ टेंशन नहि आबियै। लिअ। घर में हँ। घुसल रहब, जाइ छी। हमहूँ जाइ छी दाइ, हमरो बुझी कनैत हेतै, बड़ी देर भऽ ठीक है, गेलै। टेंशन नहीं ठीक लू। है। बना आयब देब हमसब। हाँ, डांस हाँ। सिखा देब। अहाँ सब टेंशन नहीं लू, बिल्कुल टेंशन नहीं लेब।